की रे तेरे नाम, प्रेमिका के तऽ विवाह होबऽ वाला छौ, तऽ फूल ककरा देबऽ जाइ छी रो? माँ महादेव पूजा करथिन तिनका लेल लऽ जाइ छी। आ कैला बिसरल दुख याद आनि दै छी? मरि जाउ। नहि नहि, मरि एना नहि जाउ। कर। तकिया भीज गया खारे पानी से, जब किरदार अलग हुआ कहानी से, और यहाँ पे मैं किसी से नजर नहीं मिला पा रहा हूँ और वो उधर मिला रही है अपना लहंगा शेरवानी से। कनी नून लाउ ने, नून चाटि कऽ मरि जाइ छी। नहि नहि, एना नहि कर। कैला खोचारी छी? क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं मिलता? क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं मिलती? रे तेरे नाम, जो न प्रेमिका के बचा न हीरो जका। नहि हैत बचब, बुझलियै? एक बेर प्रयास रहिए केने, जेना फिल्म सबमे गुंडा सब प्रेमिका के लोग बचा लै छै। भाय सब बड़ मजबूत सब छै। प्रयास केने रहिए, एक बेर डाँड़ रहए तोड़ि देने, ताहि टाइमसँ अदकल छी। करऽ दियौ, जे करै छै करै छै। भैया, रहऽ दियौ ने चैनसँ, भागि जाउ गाँवसँ हम। नहि नहि नहि, भाग नहि भाग। शिकवा नहीं किसी से, किसी से गिला नहीं। रे तेरे नाम, आब तऽ विवाह होबऽ वाला हेतै, तऽ आब कनि कऽ की फायदा? नहि कनै छी, ओहि दुआरे कनै छी जे सब जाना निमंत्रणो नहि देलक। ई निमंत्रण एक जानाए भेजबेलक। बड़ कष्ट। ई कहली रसगुल्ला खा कऽ केनाहु कऽ संतोष देबे करे जाके, लेकिन एक जने निमंत्रण देलक। कहैया पिताजी पिताजी कहै छै, हमरा जाय दे, तू नहि जो तऽ। दीवानों से पूछो मोहब्बत क्या। रे, बाध वन में की करै छी रो? नहि कतहु करै छी, ओनाही रहै छी बाध वन मे। ई कथी सुनै छलही? नहि, घर मे सुनब तऽ सब पागल बता कहत। रे बौआ। हँ। रो, सबके प्रेम टूटे छै तऽ सब I S I P S बनै छै, तू तऽ बड़का शायर बनि गेला रो। नहि, I S नहि हैत। पढ़ऽ लिखऽ मे कमे मोन लगैया, तऽ केला एना करै जाइ छी? आब किछु करै छी, करऽ दिअ ने। रो तोरी के, आब एना केला करै छै? आब बिसरि जो ने, आब जे भेलै से। नहीं हैत बिसर। शिकवा नहीं किसी से, किसी से गिला नहीं, नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं। क्यों तोड़ा ऐसे इस गरीब का दिल, मैं तेरी मांग सजाऊंगा, मेरा वादा। क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं मिलता? मंदिर से या मस्जिद से पूछो, गिरजा घर से। रहऽ दही आब। नहीं, टेंशन बहुत ज्यादा भयंकर ये।